हाँ। देख ले, कान खोल के जे हम जे कहै छौ बात से ध्यान में राखल कर। अखनी तोरा जे बपहिया जिंदा हौ, बुझला कि नहीं बुझला? मैं मरि गेलौ तकरा से है कोनो दिक्कत नहीं है। जते तोरा जे है मैं के दिक्कत नहीं भेलौ तते हमरा दिक्कत भेल तोरा सबके पोस पाल के जवान करे में। लेकिन मैं तो तोहर सवेर सकाल मरि गेलौ, अब पूरा जे है भार हमरा कपार पर है। केना के तू घर में रहबे केना नहीं रहबे, जब पूरा हमरा जे है इंतजाम करे पड़त। हम नहीं चाहे छी कि हमर बेटा बदमाश हुआ, चोर हुआ, उचक्का हुआ आ लबड़ा हुआ, बुझला कि नहीं? ताहि दुआरे कान खोल के दुनू भाई सुन, जे जे कहबौ से से करी है, नहीं तो डंटा देख लीही, मार डंटा से देह के ओध बाद हम कह देबौ ओध बाद, दोसरा बाप नहीं लागी हम। हम कहाँ कुछ करे छियै बाबू? चुपचाप रह। कते एलो हन कंप्लेन तोरा बारे में? आइ रे? की भेलो? किया ओइ की कहै छै गाछी में तू ओइ बकरी वाली के धऽ लेली भरि पाँजा के, किया धली रे? ओकर बकरी अपना खेती में चोरै छलै ताहि दुआरे धऽ लेलियै। तऽ तू बकरी के ना धरती कि बकरी वाली के धऽ लेलही? बकरी भागि गेलै तऽ हम बकरिए वाली के धरबै ना। खून कऽ देबौ खून, जाकऽ बकरी वाली के धऽ लेते भरि पाँच कऽ। राठौड़ा गोरका, की भेला बाबू? तोरो बारे में हम कंप्लेन सुन रहलियौ हन, ई नहीं बुझियन जे तोरा कोई गार्जियन घर में नहीं हौ। हम कथी केलियन बाबू? कथी केला हन? ए ओ क्या छौ रे बुधनी, तेका से तू भेंट करे ला जाइ छै? हमरा हाँ, ई छौड़ा बाबू। कहलक हन। देखबी हाँ। तऽ ना। हाँ हो, सब दिन जाइ छला भैया। हैं? हम कहिया गेलियै भेंट करे? ए! ओहि दिना के जाइ छलै? हाथी जे केउनी नहि छलै, ओकर केउनी के तोड़ि देबौ हम। चोटा कहीं के रे, भरि दिन खायत आ छौड़ी संगे जाकऽ खेलत। आँय? मार डंटा से हम चौपट कऽ देबौ पूरा देह हाथ के। ओहि दिना देखलिया बाबू कलकतिया गाछ लग बैठ के आ बतियाइ छल। रे की बतियाइ छली कलकतिया गाछ लग? कहाँ कुछो बतियाइ छलै, ओ पूछै छलै जे पढ़ै लए नहि आबै छी। कदे? स्कूल दिया पूछै छलै जे पढ़ै लए नहि आबै छी। ओकरा तऽ माय डंटा से जे है ओध बाद कऽ देबै। ओ छौड़ी बे कहल ओकरा माय बाप कहनाहर नहीं है, ए जे हमर बेटा के पीछा पिछाड़ी पड़त। झूठे को इएह बजबै फोन कऽ के। बाबू हो। हाँ। मोबाइल दो न। कथी ले रे? मोबाइल कथी ला तू छीन लेला हमरा से? मोबाइल कथी ले रे? रे यहाँ मोबाइल से छौड़ा छौड़ी सब बहे से जाय है। ए हमर ई फर्ज है रखे के गार्जियन के। ई बात करे दुआरे को हम मोबाइल दऽ दै ले। हाँ। चुप ला। हम नहीं बुझे छे, हम नहीं बुझे छे रे। आय ई मोबाइल रहे है घर बैठ जे कोनो इमरजेंसी भ गेल ओहि दुआरे रखने छी जे कखनी हमर भैंसी जागतै जे तुरंत फोन करबै डॉक्टर के आ उ आके सीमन दऽ देतै। आ कि छौड़ी सब बतिया रे, छौड़ी सब बतिया ले। जते चुगल पानी लार को लार, अभी बाबू तर हीरो बन जा, खाली कखन तो पकड़ा जा अकेले में तो तते उठा उठा हम हे देखा के हमरा दबा रहे का। ए तू छोटका के की कहै छी रे? की कहै छी? उ निके कहि रहलौ हन। हम नहि जाइ छियै भैंसी लऽ के हौ, हम चरा के नहि आनि दै छियौ। हाँ तू ठीके कहै छे। तू छोरा तऽ नहि पढ़ले तऽ भैंसी चरेबै, लेकिन हम तऽ पढ़ली लिखली ना, तऽ हम कैला भैंसी चरेबै? हमहूँ जाइ छियै ना स्कूल। पढ़ला लिखला तऽ पढ़ाई लिखाई के बारे में ना बात करबी कि मौगी छोड़ी लग जा घूम भेंट कोला रे। हम तऽ ट्यूशनो जाइ छियै ने हौ। कनिको बात के जे नहीं बुझै है, ए ई कमाइत कमाइत जे है हमरा जे है देह के तल्ली टूटि गेल आ ई बाप के बाप नहीं गुदा नहीं है। हमरा कहल में रह, हम छियौ बाप तोहर, बपहिया छियौ, जे कहबौ से कहल कर, बुझले कि नहीं? तब जे बियाह शादी के समय एतौ तऽ नीक दाम बीरो कऽ कऽ तब तोरा शादी विवाह करबौ। जेना बाछी जे जवान भऽ जाइ है, पारी जवान भऽ जाइ है, आ जब बच्चा दै है तऽ ओहि समयमे 50-60 हजार रुपैआ दै है, बुझलही? हँ। तहिना चाहै छी तू सब जुआन भऽ जाबे तऽ एते हमरा जे है दहेज भेटै। आइ अपने अपने फुर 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 फुर। अलख निरंजन साई बिना चैन कहाँ रे, साई बिना चैन कहाँ रे, साई बिना चैन कहाँ रे, साई बिना चैन कहाँ रे। अलख निरंजन, अलख निरंजन, अलख निरंजन। भैया, बाबा एलै। हम अपने के बुधनी बाबा साधु महाराज छी। बुधनी बाबा साधु महाराज। साधु महाराज। की मतलब कथी ला अंगना घर में एलियै अपने? अरे हम तो वैसिए जोगी छी, जहाँ मन तहाँ जाइ छी अबै छी। हाँ। हमर तो कोई ठौर ठिकाना नहीं रहैया, सबके घरे घरे जाना और सबके मुसीबत की छै ओकरा सही राह दिखाना, मुसीबत के समस्या के समाधान करना बताना, ई तऽ हमर कामे छै। गोर लगे बाबा। खुशी रह, खुशी तू रह। कथी जाली बीच में रे? तू कथी जाली बीच में? बाबा के गोर लागलिए। हम बतियाइ छी ने बाबा से। हम बतियावा ना, हम तो गोर लागे लग गेल चलू। अहाँ जे गीत गेलियै से बिना चैन कहाँ रे, ई गाना गइयो, ओकरा उल्टा कऽ दियौ, बाहु बिना चैन कहाँ रे, बहु बिना चैन कहाँ रे। हौ। हमरा बुढ़िया के मरला जे है 1.5 साल भऽ गेलै, आ तहिया से जे हम काई कटै छी, की बताउ अहाँके। ओ तऽ होबे करै छै, जब घर के मालकिनी मरि जाइ छै, पत्नी मरि जाइ छै, तऽ एक पति के ऊपर की कहर टूटि जाइ छै, पहाड़ा पड़ि जाइ छै, सब तऽ होबे करै छै दुख तकलीफ। ना सोहारी ठीक लगै है खाय में, ना भात लगै है ठीक खाय में, बुझली? अभी अहाँके केहुना ऊपर केहुना बहुत के दुख जे पहाड़ है छै। ओहिमे नीमक मिला मिला कऽ खाइत रहै छी। हाँ, ओ तऽ हम साक्षात देख रहल छी कि बुढ़िया के मरला 1.5 साल भऽ गेल, आ 2 गो बेटा अछि अहाँके, तऽ 2 गो बेटा के अहाँ बड्ड सताबै छियै। कथी आइ गे? कथी आइ? की कहलियै? 2 गो बेटा के अहाँ बड़ सताबै छियै। बेटा सबके किया सताबै छियै? कहै छियै नहि केकरो से बाज, नहि कतौ जो, एना किया अहाँ करै छी? ई बात अहाँके केना मालूम भेलै? अरे हम तऽ पूरा दुनिया के भविष्य देखे वाला छियै, तऽ यहाँ के भविष्य कोन बड़का बड़ी बात है। अरे तऽ अपन बेटा के सैतनाइ कोनो गड़बड़ बात है? गड़बड़ बात तऽ नहीं है, लेकिन ओते भी कैद करके रखना अच्छा बात नहीं है। लोक बेटी के सैते है, देखियो हम बाबू में बेटा के सैते है दुनू गोट। उहे ना, अरे ओना तू नहीं बाबा। चुप रह जा के थुथना बेसी जाला छी, कोच के मारि बस देबौ। बस, अगर ओकरा बाबा। एक सटकी लागि गेल अहाँ से मारि देलियै तऽ हम अहाँके श्राप दऽ देब। केहन बात कहै छी? हमरा अहाँ हाँ। किया श्राप दऽ देबै? ओकरा अहाँ कुछ कहि नहीं सकलियै ना, तऽ एहन श्राप देब कि अहाँ जरि कऽ भस्म भऽ जेबै ताहि पर। बाबा हमरा बाबू के कुछ नहीं कहियो, हमरा काल्हे से जाय देते घूमै लए। एहन बात नहीं कहियो सरकार। देखला पहले बाबा? से हम दुखी छी बहु के खातिर। तब अहाँ के दुख के हर समस्या के समाधान हमरा पास छै। हाँ। अगर अहाँ चाहै छियै कि हमर दुख कटि जाय आ फिर से हम खुशी में आ जाए, सुख हाँ। आ जाए हमर, तऽ ओहि लेल अहाँके लेकिन बहुत कठिन तपस्या करे पड़त, जे कहब से करऽ पड़त। कठिन तपस्या? सरकार हमर उपाय बता दियौ, हमर जिंदगी फेर से हरियर भऽ जेतै, हरियर कठोर। ओते बुझली? जल्दी हम कोना बतायब, एते जल्दी बताबे के नहीं छै। नहीं नहीं नहीं, आबि गेलहुँ हन दरबार में तऽ उपाय बता दियौ सरकार, बुझली? हम सब कुछ कहै लए तैयार छियै। बुढ़िया के मरला कई साल भेल? 1.5 साल। 1.5 साल। 1.5 साल में केना रहै छै? केना रहै छी? कखनो कोइ चौकी पर सुतल रहै छी, कखनो चौकी के नीचा में रहै छी, कहियो अंगना में ओंघरायल रहै छी, कखनो भैंसी के बथान में सुतल रहै छी। नींद कतौ नहि होइ है, भरि दिन कछमछ कछमछ करैत रहै छी ओछाइन पर। तऽ बुढ़िया के मरला के बाद तोरा एते कष्ट होइ छै, तऽ फेर ई बेटा सबके किया ओते कैद कऽ के रखै छौ? एकरो सबके तऽ कष्ट होइत होतै। बात नहि बुझै छियै ने, बुढ़िया के मरला के बाद बाप आ माय हमही छियै। सैत कऽ नहि रहबै, छाड़ा बहकि जेतै, बदमाश भऽ जेतै। ई परसुए खुना जे है बकरी वाली के भरि पाँजा कऽ धऽ लेने रहै। हाँ, देखै छियै कि बेटा अहाँके भरि पाँजा कऽ धऽ लेने रहै। उ बेटा बड़का बेटा सेहो एगो लड़की से प्रेम करैया। हाँ। हम सब देख रहल छियै। हमरा बुधनी नाम है बुधनी। ई हाँ। छोरा हमरा कहलक। हम सब देखै छियै। छोरा हम चुगला है, दोगला है। रे हाँ तऽ तू नहि कह छा हमरो बारे में। चुपचाप रह। अच्छा कोई बात नहीं, प्यार करे वाला के चुगला लेल, है। प्यार करे वाला के लेल एते जुलुम नहीं करियौ, ओकरा एते कैद कऽ के नहीं रखियौ, जाय दियौ, मिलऽ दियौ, बात करऽ दियौ। आखिर प्रेम कैले है ना। बुढ़िया के जाय के बाद अहाँ के दिल पर की गुजरैया जे अहाँ जानै छियै? हाँ। एहन तऽ ओकरो देह पर दिल पर गुजरत होतै। ओकरा देह पर की गुजरतै? आँय? कमे हमरा पड़ै है कि खेतै कि पीतै से हमरा जोरे पड़ै है, तऽ ओकरा दिल पर की गुजरतै बाबा। है? अहाँ की चाहै छियै अखन से साफ बाबा। साफ बताउ। हाँ। हमरा बाबू के कथी? अहाँ की चाहै छी से साफ साफ बताउ, हम अहाँके प्रॉब्लम दूर कऽ देब, जे दुख है अहाँके हम दूर कऽ देब अभी। हम चाहै छी कि फेर से हमर पत्नी सुख प्राप्त हुए, बुझली? पत्नी सुख प्राप्त हुए? हाँ हाँ, फेर जे कोनो फाटल पुरान से हमरा रिश्ता जोड़ा दियौ, जे बाचल खोचल बुढ़ारी जे हमर फेर से हरियर कचोर भऽ जेतै। अच्छा हम हाथ बाबू। देख कऽ बताबै छी, हाथ आँय? देख। तू अपने लए सोचै छ, जवान जवान बेटा सब अखन पड़ल ह। चुपचाप रह। अखनी बाप जिंदा हौ तऽ पूरा जे हमर समय कटतै ना रे दंदना का। अच्छा, तू दिखाओ, तऽ हाथ बूढ़ भऽ दिखाओ गेला तऽ। ना। क्या कहल का बुढ़बा रे? तो बूढ़ नहीं भऽ गेला तू? मोन अखनी दाढ़ी हम पाकि गेल। बुढ़बा छी? तो आँय? बुढ़बा नहीं छ, जवान जवान बेटा हो गेला कन। खाए पिए बगैर हम अभी काहे काटि रहली हन? अहाँ हाथ दाढ़ी देखाउ। मोछ पाकि गेल। अहाँके हाथ में शादी लिखल छै कि नहीं लिखल छै हम देख कऽ बता दै छी। ए, जे, जे, देखियौ तऽ, देखियौ तऽ हमरा हाथ में लिखल है कि नहीं। दोसरा बहू। दूसरा बहू? अहाँके दोसरा कि तेसरो बहू लिखल है। तेसरो बहू लिखल है? हाँ। ए, सुनू ना तऽ सेकंड वाली जे बहू एतै तकरा बारे में कहियौ ना। बाप रे, उ तऽ बिल्कुल हीरोइन की तरह लगै है, एकदम खूबसूरत, खूब सुंदर। केहन? एकदम जेना हीरोइन रहै छै महिमा चौधरी तेहन लगैया। महिमा चौधरी नहीं? हाँ। बाप रे, लेकिन ओ हीरोइन बड़ नीक छलै हमरा। बड सुंदर हीरोइन की एको गो तरह। फिल्म ओकर हम नहीं छोड़ै छलियै। आ खूब अहाँ से प्यार करत। तऽ फेर ई कहिया होतै एकरा से? जते जल्दी अहाँ नियम बतायब हम अहाँके, हाँ। जते जल्दी अहाँ ओ नियम कऽ लेबै ओतेक जल्दी भऽ जायत। उ तऽ सरकार अहाँके देर ऊपर नहीं यऽ। करियौ, देर नहीं करियौ, जल्दी हमरा बताउ हौ। की करे पड़तै से। तोहर मोछ पाकि गेला कथी लए तू आब करै छ अपना? अरे बताइ छ, आइ काल्हि जे है तेहन तेहन दवाई बनल है, तेहन तेहन जे है बाल में लगाए वाला डाई करे वाला मिलै है से पता हौ? आँय? तुरंत एहिमे जे है लगा लेबै बाल डाई करे वाला। जवान हो अलख गेला ना। निरंजन, अलख निरंजन, शांति हो, शांति दिमाग से सुनू। हाँ। हम जे जे बतायब से करबै ना? हाँ कहू ना। एकदम सब करबै हम। ठीक छै। अहाँके जतेक एरिया में पोखर छै, बड़ा बड़ा पोखर, तऽ 7 पोखर में से एक खून मुट्ठी माटी लावे के होई। 7 गो पोखर के नाइन का? हाँ, सब में से मतलब डुबी काट काट का एक खून मुट्ठी का माटी लेके आओ। हाँ। बुझलियै? आ ई जे देवाल छै ओहि देवाल पर अहाँ लगा देबै सीधे लंबा कऽ के, हाँ। ओहि में से अहाँके कनिया उखड़ि जायत साक्षात महिमा चौधरी। ओ ओहि मटिया में होतै उ? हाँ, 7 पोखर के मट्टी जे मिलतै ना, उ सब मिलके एकदम खूबसूरत एकदम महिमा चौधरी जैसन टटिये में से निकलि जाए। तब ये बात के लेल कनिको हम देरी नहीं करबै। आब देर ओकरा करियौ। खातिर नदी किया नहीं नांगे पड़ जाए, कल के खद्धा किया नहीं नांगे पड़ जाए, लेकिन नांग देबै, लेकिन उ मट्टी हम उखाड़ि कऽ जरूर लेबै। से तब हम अहाँके बतैली है, नियम करे के या तऽ अहाँ सोचू, अहाँ समझू, हम तऽ बता देली। अगर अहाँके पत्नी सुख चाही तऽ ई तऽ करही के पड़त। एकदम चाही हमरा जे है, आब नहीं हमरा सहल जाइ है बुढ़ारी, बहुत काय काटि रहली। अच्छा अच्छा, कानू मत, अलख निरंजन, अलख निरंजन, कानू मत, अब हंसे के दिन अहाँ के आबि गेल। ठीक है तऽ हम चलै छी। एकदम अभी जाउ। ठीक है रे छोरा। हमरो तऽ पूछा के कनी। पगला तोरा रखी पुछियौ जे तू ठीक से पढ़ाई लिखाई कर। बाबू हमरा ले चुपचाप रह, ढाला नहीं तऽ भऽ गेलै, आ तोरा बजै के तरीका नहीं हौ। एक हमरा बार- ले, हमरा ले। हौ। ओए, हमर बुढ़ारी कटबे नहीं केलै, तू जुआनी के थर पर आ रहल हन। एक पूछलक ना हाथ देखा के हमरो। तोरा अखनी किस्मत में कुछो नहीं लिखल हौ, खाली पढ़ाई लिखाई कर। तू जल्दी जा ना हम चलै बाबू। छी। की? जा। तुरंत आ रहली हन हम खद्धा मतलब पोखरी के नाई का। रे छोरा। हाँ। तू जो भैंस के चरोगन जो। महींस के चरोगे ना रे? आ तू की करबह कगना? हम घर पर आबे बाबा से हाथ देखाबे छै, जो तू जो। चलि गेलै सबके मंगला। साथ। बुधनी देखली हमर आइडिया? तोरा तऽ हम कहै छलियौ कि तू जान हमरा भूल गेल छै, तू एको बेरा नहि एलह 3-4 दिन से मिले। हमरा मालूम छलै जे हमर बुधनी जरूर हमरा से मिले ला एतै। अरे ई तऽ हमर बाबू खड़ूस है कन जे हमरा से मोबाइल छीन लेलकै, बाते नहि करे दै है। जै से छोरा बंठा हो न से कहि देलकै बाबू हो बुधनी से बतियाइत रहे, तहिया से बुढ़बा हमरा पर शक करे है। आ एक मिनट नहीं हम तोरा बिना बात किए रह सकै छलियौ, आ तू 5-6 दिन से बात करनाइ बंद कऽ देने छै। अरे सब हमरा बाप के किरदानी है, बाबू हमरा पीछे रहे लागल। चल खा छोड़, कोनो वेशभूषा में चलि एला ना की? बाप रे दिल हमर एकदम गार्डन गार्डन भऽ गेलो। अब की चाहै छी? तोर बाबू आतो तऽ से पहिले बात कऽ के हम चलि जेबौ। हम तऽ आ ने इधर आ ना, बैठ ना, दुनू आदमी बैठे छियै। ई अबै छी कहीं कोई धोखाधड़ी में आतो ना तऽ लगा हाँ, तऽ ले जल्दी जल्दी लगा जल्दी। कैला नहि अबै छलही? देखने छी बाबू हमरा एक रति घर से नहीं निकले दै है। तऽ की भऽ गेलै? कभी भैंसी के चरावे के बहाना से चाहे बकरी चरावे के बहाना से तऽ आ जैते रह। नहीं जादे है, बुढ़बा साया के तरह पीछे रहे लागल। बाप रे सही में हमरा तऽ बुझाइ छलो कि की की बहाना करू, की की कहू नहीं कहू, दिमाग में हमरा बाते नहीं फुराइ छलो। डरो लागै छल कि कहीं बुढ़बा अच्छा से हमरा एना तकै छलो तोहर बाबू, हम कहै कहीं हमरा पहचाने लियो। ई तऽ शुक्र मना कि तोहर बाबू हमरा कहियो देखने नहीं छलो हन। हाँ, न हाँ, तऽ बुढ़बा ताहि दुआरे। पहचानियो लेती कौरो। हम तऽ तोरा आवाजे सब चिन्ह गेलियो जे तू ही एलही हन का। आ उ बंठा छोरा की जाने गेलै, ओकरो भेज देलियै, बाबू के भेज देलियै। अब दुनू आदमी अपन बतिया। तोहर भाई जो से चुगली लगा दै छौ। एक नंबर के चुगला है, चुगला मारती खोर ने है जीवा उ। के। एक राति को डेढ़ इतना देखे में न लगे हो, लेकिन चुगले आ उ ओकरो तू कनी नहीं बुझही। उ बकरी वाली छोरी के भरि पाजा के धोलेन छलै। देखी इतना टा के बच्चे से अथी हो जाइ छै तब लोग खराब हो जाइ छै की। तब बुधनी तब और सब सुना ना की हाल समाचार हो, और कहाँ सब रहै सब छै ठीक हो? की बाप रे कहियो? 6 दिन तू हमरा से जुदा भ गेलै, जेना बुझा कि हमरा से तू 6 साल जुदा भ गेलै। की कहियो, हम हमरो नहि मन लागै छै बुझले, हमरो नहि मन लागै छै। आब सब दिन कब हम इहे भेष में तोरा से मिले। हाँ सब दिन है, जब तू हमरा लिए एते करबी तो बुझी हमहूँ तोरा लिए कते हम करबो, बुझली? जाइ छी कहै ला बाबू के। तू एबी ना तऽ हमहूँ एबो कहियो कहियो कोनो कोनो भेष बदल के की तोरा से मिले। एकदम हमरा घर में कोई टेंशन नहीं है, तू जब भी आ तब भी हम तोरा से मिलबो, तब भी तोरा से बात करबो। तोर बुढ़वा नहीं जानी। एक बात कहियो, तोरा बाबू किया बियाह करलै? तू तोर फराइल हो कोई? हम की जाने गेलै बुढ़वा के दिमाग में की चल रहल है नहीं चल रहल है। जे बेटा सब जवान भऽ गेलै, बेटा सब ला सोचबे नहि करे बियाह ला, बुढ़वा बुढ़ारी में घिउ ढारी करतै। इह तऽ हमरा सुनि कऽ आश्चर्य लागल कि आब की जवाब दिए बुढ़वा के। आ हमरा तोरा से मिले के छल तब कैसो कऽ के हम भेजलियै ओकरा। चल आखिर बूढ़ है ना, अरे ओते अपन तेज दुनू के प्यार में के दरार बन सके की? के केहनो केहनो देवार हेतै तकरा हम तोड़ि देबै, आ तोड़ि देबै एकदम अथी कऽ देबै। बुधनी लेकिन आइ हम बहुत खुश छियौ गे बुधनी, बहुत खुश छियौ। आइ हमर दिल एकदम खुशी से जेना बुझाइ कि हम पागल भऽ जेबो। बाप रे हमरा तऽ बुझाइ छौ कि जते दुनिया के सारा खुशी हमरा मिल गेलो। हमर बाबू तऽ नहि तऽ बुढ़ारी में घिउ ढारी करत रहतै आ बियाह करतै, मतलब बूढ़ भऽ गेलै। रे रे।